नाश्ता हाँ, नाश्ता। नाश्ता भेलैए? चाह उ सब पी लेली। पी लेलियै? बैठब कनि, खैला खा लिअ, बुझली ने? खैला खा लिअ, ताहिके बाद दुनू गोरा जायब, एकटा काम करत हे। हम काम करे आयल बारी ससुरा। हे भाई, एक दिन नहीं अभी तो ओकरा काम नहीं कर आर नहीं मान, जब 5 दिन 10 दिन से रहते ओहि साल के मतलब ओकरा काम नहीं रहते तऽ गुंजाइश नहीं है, बुझलियै ने? 5 दिन अहाँके कोनो काम कराबऽ पड़तै हमरा, है कि नहि? ताहि दुआरे तऽ दुनू गोरा जायब, बुझली ने? हमहूँ जायब आ दुनू गोरा काम कऽ कऽ तब आयब आ साँझमे फेर लऽ जायब अपन पेरिया बाजार। तऽ ठीक है, ठीक है, ठीक। बहिन चोद, एकदम 5 दिन हो गेल तऽ ये हुलन काम अढ़ावे लगलै सार। हम तऽ असकति नंबर 3 बारी, असकति नंबर हम अपने 3। अब ये हुलन काम लगावे लगलै। बुझाइ कि हमरा कोनो उपाय करे के होतै का? उपाय कोनो सोचे के होतै। अच्छा, ठीक है, तऽ बात ओकर बतवा सुन लै छी तऽ कोनो उपाय लगा के। आन की सोचै छी? की सोचने डूबि गेली? ना ना ना, कुछो ना सोचै छी, ना कुछो सोचै छी। कुछो सोचने छी डूबल? बोलो बोलो, कथी कहे के हो, बोलो। हमरा घरके विचार छलै जे अहाँके तऽ मतलब तऽ मैक्सिमम कते दिन एला भऽ गेल? कते दिन एला? 5-6 दिन होलो। 5-6 बेसी दिन दिन भऽ गेलै। तऽ आब अखनी कते दिन रहऽके विचार है? आरो तऽ एहन तऽ होतै प्रोग्राम बनेबै, आरो रहबै कभी कि जेबै? से रहबै कि ना रहबै से हम जानबै। तोरा कथी कहे के हो से कह। नहि तऽ हम अपना दुनू गोरा मिलके जे एकटा काम कर, बुझली ने? बहुते मतलब नया महीना वाला है, नया महीनाके मतलब दुनू गोरा जाके कनि कचरा साफ करबै। तब हम कुटुम्ब बड़ी गाँव के धीर दामाद भेली, हम काम करबै तऽ लोग कथी कहतै? कथी कहतै? कथू नहि कहतै। हम दुनू गोरा रहबै तऽ हम रहबै, तोरा के कथी कहतै? तैयो तऽ सब चिन्ह लेतै ने से फल्ला के दामाद है। तऽ तोरा चिन्ह लेतै तऽ हमरो तऽ कहतै से एकर मतलब रिश्तेदारी, एकरासँ काम करबै हैं तऽ ओ हमरा कहतै ने से एकरा एकरा अकेला काम करबै, तऽ ओकर जवाब हम नहि देबै हैं? जे नहि मान लेतै, बैठो 10 दिन 15 दिन तऽ ओकरा तऽ उएह कयल जेतै ने, ओकर जवाब हम देबै। अहाँ टेंशन नहि लिअ। ससुराल में साला नाइए बेकार है सारा। अभी 6 दिन होबे कल या लगलै काम अढ़ावे। अब बुझाइ छै एहू से डेरा डंटा तोड़े के होतै। अब डेरा डंटा तोड़ दे। कोनो वैसे बहिन चोद कहै छै, कोनो कहै छै सार केना। हाँ, इहो हमरा साला बेकारे लगै छै। कामो करे जाइ छी तऽ काम पर मने नहि खेल लगै। असकति नंबर 3 बारी। अच्छा, कोनो भी उपाय लगा के अब भागे के पड़लै यहाँ से। एते घुनघुनाय के उठू, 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 चलू दारू पिए। चलू ने तऽ। हाँ, ओइसन तऽ हम खोजते बारी। खोजते बारी ने? हाँ। हम छी ने? हाँ। हम छी तऽ अहाँ टेंशन नहि लिअ। होतै, होतै, चल चल। दारू कथी, दारू बाली ने। चलू चल। के हम तोरा बाद में बतेबो। दारू तऽ दारू नहीं मिलता, लेकिन गरम ही ने, गरम में दारू पिया, ठंडी है तऽ तारी पियो, तारी। तऽ चल चल। ओके? चल चल। ठीक। चेस। हाँ। बाप रे बहिन चोद, कितना कारा है! हाँ। हाँ बहिन से बहुत कारा है वो। और ये के दारू, ये के दारू एहने होइ है। एहने होइ छै? हाँ। बड़ा बढ़िया है। तोरा गाम पर के दारू हतो से मतलब से खाद वाला। हमरा गाम पर के दारू सिर्फ महुआ वाला है के बारे। ए, ठीक है, ठीक है, ला। महुआ वाला दारू। मारा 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 ना, मारा मारा ना, छो ना। महुआ वाला दारू खराब नहीं करिए, फायदा करे। दिनेश, दिनेश। हाँ हाँ, बाजे ना। आब कह, तू कथी कहैत रहला ओथी घर? कौन काम हो? काम? हाँ। काम तोरा ला रखने की नहीं? रखले छ। ए, हम तो करे कुटुम्ब के तक के जे सार जते दिन रहते ना काम के धैने रहली, धैने रहली, बुझलियै ने? एक दिन यार हुई कर कुटुम्ब के, कर कुटुम्ब के भिरा दे। त का त काम के हम फिल्म उड़ा देबै काम के। काम के फिल्म। खाली तू काम बताब ए, बस। काम तऽ कतौ नहि जाइके है। या देखै छियै, देखै छियै, ये काम है। ये? जते है ने घर के खेने पीने, शादी विवाह, बरत दे सबके कचरा ये जमा केलकै आ कहलकै जे मेजमान सब एतै। हमहूँ कहली जे मेजमान सब एतै तऽ हम कतऽ जायब दोसर आदमीके अथी खोजै ला? नहि, मेजमानेके बिरा देबै। ये जे जैसे 10 दिन रहबो करी तऽ हमरो काम निकलि जाय। आ काम कर देबै तऽ कनिया से के बचवा देबो। कहा कनिया जोड़े? हम्म। कनिया जोड़े नहीं बतियाही कि हमरा के बे लिखल है, कनिया जोड़े नहीं बतियाला दोसर आदमी के, दोसर आदमी बुझलियै? ताले हम आ तू काम कर, ताले हम अबै छी। तो ओमे हमरो हक है ना बतुआला, मजाक सजाक करेला? हाँ, तो उ बाद में, बाद में, ताले काम पहिले। तो साँझ में भेंट करा देबो। हाँ, साँझ में भेंट करा देबै। हेतै? ठीक है तऽ ठीक है। ई जते है सबके छुटिया छुटिया कऽ मतलब काज कर। वही कबाड़ा वाला आबै वाला है कि कचरा वाला गाड़ी के फोन की। हम तऽ बहुत हो एक नंबर कत्ती साला हमरा के फंसा के काम में चल गेल। अब हम केलहा करू, फंस गेली न जे साले के दारू के नाटक कऽ दै छी, दरुआ पिए लेली ओकरा से आ जा कहूँ निशा लागल सार हम न करू काम, बिहान करू बिहान। ओ दिनेश जाइ छियै घरे, काम तऽ भऽ गेलै जे कहने छलियै घरे कऽ से कऽ देली। कनि देखै छी कुटुम्बो लड़ाइन के काम लगा देने छियै तऽ करै है कि सार बैठल है कि सुतल है, देखै छी कनि जाकऽ केना। यौ कुटुम्ब, कुटुम्ब हे बहिन तो कहीं लगा के खाइ हैं? काम ला तोरा बिरयानी तू तोरा कहले ओये बैठ करे बैठेला आदि करेला हैं। ए सर काम कराओगे तो दारू क्या पिए ले, दारू पी कौन काम करते रे? भाई दारू पे तोरा दारू पे काम नहीं करो काम हैं। तोरा दारू हाँ, तू कल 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 होते काम कर लेने हैं, काम कर लेने, काम कर लेने, काम कर लेने। ई कोन कथी करे हैं? ए हगिए दै छियै आयल से रेस कऽ दै छियै, फेर चलै छियै अब दोसरा ओरी कोनो कुटुम्ब एतऽ खोजे। हमर तऽ आते अस्कथी नंबर 3 यही नंबर सब कऽ दै छी आ एहि लए हग दै छी आ चल दै छी साले के लौंड। आरो बैचो कुटुम बैचो है के पाइद क भाग गेलै रे हैं? ए बाप बाप कते महके है। दिनेश। हाँ। घर द्वार के सफाई नहीं कियो करबै छियै? सफाई करे ने छलियै। हमर देखा तऽ दुहाइरे भागि लेने छियै। दुहाइरे पर नहीं है, ई पछोरा नहीं है, पछोरा नहीं है। ऊ बैचटा कर कुटुम आयल छलियै सार भगबे नहीं करै। अच्छा अच्छा। नहीं भगै छलै की केलियै ओकरा के भगाबै के उपाय नहि, ओकरा काम नहि लगेलियै। अच्छा। काम काम देख के सार उ हकि कऽ भागि गेलै। ओ हगना कुटुम पैद भऽ गेलै बुझलियै ने सार भी। केहन केहन कुटुम्ब के लऽ अबै छी यहाँ दारू पीबै वाला के दू ले राखू बतिया वहाँ हम जाइ छी। सार थुथुर कुटुम छलै, थुथुर छलै सार। कतबो लात लऽ के मारछली, कतबो लात लऽ के मारछलियै। हाँ। साइकिल के किक नहि मारै छियै, केहनो मारै छलै केओ नहि सार भगै छलै। आयो बड़ महकी मगर दारू पिया देने छलियै पीबा कनि दारुओ नेस्टियंट होतै। अच्छा ले सब ठीक है तऽ। ठीक है ठीक। सफा उफा करू तब नहीं, हम ठीक है, आबै जाइ छी तऽ। हाँ तऽ कथी करू तऽ ठीक है। आयल छलै घूम फिर अहीं घर दिस। आयल छलियै। हाँ ठीक है ठीक है लिए तऽ। ठीक है।